कमाई धमाई कर हम नहीं करब बियाह नहीं नहीं करब करता बियाह बियाह हाँ लक बियाह कर हे लक उड़े हाँ उड़हर जेबे कोनो छोड़ के लेबे उड़हर जेबे सोने कटोरा में अगर चंदन, सोने कटोरा में अगर चंदन, रूपे कटोरा सरसों तेल या पेटने लागी रही, रूपे कटोरा करवा तेल या पेटने लागी रही। यौ कहलहुँ कि देखै छियै महलामे सबके बेटाके बियाह भेलै, अपनो बौआ जे छै से जवान भऽ गेलै। कहलहुँ कि आब ई झोपड़ीके घर नहि नीक लगै छै, बढ़िआँसँ कोठावला घर बनाउ आ तब जे हम बेटाके बियाह करबै, हमर पुतहु हेतै तऽ कते नीक लगतै, नया पुतहु हेतै आ नया घरमे प्रवेश करतै। अच्छा। हँ, तऽ ई अहाँ किया नहि सोचै छी? यानी बेटा बियाह करऽसँ पहिने एहिठाम पक्का के जे है से पाँच महला बिल्डिंग बना दिए। पाँच महला नहि रहतै तऽ एक महलो पर चलतै। एक महला हँ, रहतै। बियाह कऽ लेबै ओहिके बाद अपन बनैत रहतै। आ नहि यदि बनतै तऽ बेटा के बियाह नहि हेतै, कोइ पसन्द नहि करतै। पसन्द हैं? रहतै तऽ एहने घर मे हम रहि गेलियै, हमर पुतहु रहतै। बात है, एहि घर मे कथी लागल छै, कथी नहि छै घर मे? है बेटा हमर पढ़ल लिखल बेटा, गाम के सबसँ गुणकारी बेटा है, ओकर हम बियाह करबै तऽ गुण पर बियाह हेतै। गुण पर नहि देखल जाइ छै जे छै से आओर छै, कामो पर देखल छै, घरो दुआर में देखल जाइ छै। कोई बेटी वाला जे बेटी के देखतै से घर दुआर देखतै ने। की भेलै? ये अहाँ सबके दिमाग में कथी की कथी सब उल्टा होना करै छी? बौआ रहे, कहलियो कि मौसी फोन केने रहै जे ललमुनिया के हमरा गाँव में एगो लड़की छै बड़ सुंदर, खूब पढ़ल लिखल छै आ जे दान दक्षिणा अपन जे केनियो मेनियो देतै तऽ चलतै। वएह लए बाप के कहै छौ जे घर बनबै लए, जे पक्का के घर बना लियो, हमर पुतहु होइतै तऽ नया कनिया अयतै, नया घर में प्रवेश करतै। तऽ कह हमर बात गलत छै से तोहर बाप नहि बुझै छौ। तू तऽ ठीके कहि रहल छी, जब तक पक्का के घर नहीं बनते तब तक हम बियाह शादी के बारे में सोचो नहीं सकै छो। एक बात याद कर ले, ओ। तोरा सबके मन हो बियाह हुआ करबे के अच्छा करे के तऽ तू सब कर, हम बियाह शादी नहीं करबो। जा। अरे रे। बुझल ने? मैं कान भरि देलकौ। कान कथी भरि देलकै? अरे एहि घर में कथी छै कमी? हम झोपड़ी के घर में बियाह कहिए नहीं सकै छियै, कोठा के घर बनाबा, शौचालय बनाबा, तब जाके हम बियाह करबै। बियाह कऽ के कोन लड़की के लेबै? रे सुन हमर बात, तू दुनू माय बेटा सुन ले। देखी एहि घर में जे बियाह के अनबे तऽ कनिया सैतल पोतल रहतू एकदमसँ। हाँ। आ जखने पक्का के घर बना देबौ उड़हरि जेतै। तऽ छत पर जेतौ। हाँ। हाँ, एम्हर ताक, एम्हर झाँक, देखी एम्हर एकर ए, सोच चल, देखी। खाय ला चल। सोच एकर देखी बुढ़वा सठिया बुढ़वा गेलै हन, बुढ़वा हाँ? सठिया गेलै हन। सठिया गेलै कि महा पगला गेलै हन। चल, खाय ला अगर चल। सुना, अगर तू हमरा बियाह के बारे में खैला तलाबै छ तऽ सबसे पहले तू घर बनावे के दिमाग लगाबा, ठीक है? जब तक तू घर नहीं बनेबा तब तक बियाह नहीं करबे। बियाह तऽ तोरा एहि झोपड़िए में करऽ पड़तौ। नहीं करबै। बियाह के बाद भले ए, बियाह के बाद भले हम बनेबै सोचबै, लेकिन बियाह ही हम करबे नहीं करबै। तोरा जबरदस्ती एहि झोपड़ी में, ए, एहि झोपड़ी में बियाह झोपड़ी में करबै। हम करबे नहीं चल, करबै। मकान चाही, हाँ, कमाई मकान धमाई चाही, की चाही, मकान मकान कमाई चाही, धमाई धक्का कर। मकान हम नहीं करब बियाह। नहीं नहीं करब करता बियाह। बियाह। हाँ, लक बियाह उड़- कर। हे, लक उड़हरि हाँ, उड़हरि जेबै। जेबै, कोनो छोड़ि के लेबै उड़हरि जेबै, सबसे नीक रहतै। अनेर दिल्ली प्रदेश में रहतै तऽ बाहर। अगर जे कुछो निया पर प्यार कऽ लेलकै तऽ नाक तोरा सब- गर्दन काटि देबौ। देखी। काटि देबौ देखी। गर्दन तोरा। मुड़ी मचरा तहिने समझबे नहि करै छै। छोड़, तोरा सबके जे करे के कर, बुझली ने? लेकिन हमरा बियाह के बारे में चर्चा उर्चा नहीं कर। नहीं कर बौआ चर्चा उर्चा। रे बौआ, देखै छियै जाके टोला। अये सुनू, देखै छियै जाके। अये कथी भेलै, की भेलै जब- अहाँके? इएह दुआरे क्लियर कट पूछ ले, अहाँके घर वाला एक नंबर झूठा काटि है। देलियै, काली बिल्ली जकाँ से काली बिल्ली कथी है? आँय, काली बिल्ली अहाँके घर वाला बाइक लगायल, कहलकै बौआ के हम 3 किलोमीटर मात्र दूरी है। अच्छा। हाँ, हम कहलिए ठीक है, कोई दिक्कत नहीं, हम खुशी से दऽ देलियै। हाँ। अब बताओ 45 किलोमीटर में बता रहल है नहि, चलल के हन। मने अहाँके सुइया आगाँ बढ़ल जाइए हाँ। काटा, नहि? अहाँके ससुराल गेल झूठे कहै छलै हम यहाँ से दबाई लऽ के आबै छी। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलै? आ यौ एहिठिन की कहै छै गाम छै हाँ, ओतऽ हाँ। फतेहपुर तऽ ओतऽ अपने गेल मने छलै, बढ़ि कतऽ गेल, गेल ओ हम मीटर बढ़ा छलै? देलियै ओकरा। मीटर नहि बढ़ाइए देने हेबै अहाँ से कोन विश्वास से कहू ने इएह पहिले। सब दुआरे नहि दै छै तऽ इएह कहै छै सब नहि दे। दुआरे। अहाँ अपने आगाँ पर निभै छी, अहाँ ने लोक से चीज मांगै छी। तऽ हम लै छी तऽ एते झूठ नहि ने बजतै आँय? कथी झूठ बाजलियै? आ बताउ ओहोमे पेट्रोल कथी नहि झूठ बाजलियै? डगेलियै नहि कोनो दिशा पर सुखा के दऽ देलकै। ओ सुखा के दऽ देलक। हाँ। भरे नहि रहै पेट्रोल तब गेल रहै। भरे आब नहि सुखा रहै गेल ओते तऽ ओते अहाँके- दूरी लऽ जाइ चक्का टायर खिया गेल होती। अहाँके गाड़ी है सोखता सबटा गाड़ी है भाषण कहलो करै गाड़ी है तऽ हमर है ना। हमर लेकिन है। एना झूठ बज के जे आइ कऽ लेलियै आन दिन नहि जाय, बुझलियै कि नहि? आ जखन अहाँ लऽ जाइ छियै हमर चीज तखन हाँ। नहि रहै छै। तऽ हम- हमरा दूधे पीने रहै तऽ छै हम ओना जहाँ की। करारी लऽ जाइ छी ओहे लऽ जाइ छी, हम एते झूठ बज के नहि लऽ जाइ झूठ बाजि छी। कऽ आज से नहि देब तऽ झूठ पता बाजै चलत। छी, अहीं छी हाँ हमर गंडा लोक। लऽ ले। कनिया। हाँ काका, की की समाचार? ठीके छै, हिनका सबके दुआ से। अच्छा अच्छा, कतऽ जाइ छ? टोल पर जाइ छी। टोल पर जाइ छ? कहलियै कि जी। जे एकटा लड़की छ तोरा नजरमे? लड़की? हाँ। ककरा ला? ककरा ला? अरे हम थोड़े बियाह करब अब उम्र में। ई कहाँ कहलियै ने काका, हिम्मत। हाँ, अरे हम छोड़ा के बियाह करऽ चाहै छी। मंगला बुआ के? हाँ हाँ हाँ। काका तऽ सुन, लड़की तऽ बहुते भतेरे छी। हाँ। नीको छै, बेजायो छै, लेकिन हिनका बेटा के बारे में तऽ सुनऽ में आयल जे कहै छथिन पक्का कोठा के घर जब तक नहीं बनतै तब तक केतनो माय बाबू चाहतै तऽ हम बियाह दान नहीं करबै। तऽ लड़की बतेना से कोन फायदा? पक्का के घर नहीं बनतै। हाँ। दाइ, पक्का के घर सँ आ बियाह के कोन अथी छै हे? आइ ओनाहितो काका, बेटी जब दै छै ने बेटी वाला, हाँ, तऽ कहै छै कोठा वाला घर आ हिप्पी वाला बर पहिने देखै छै। अच्छा। हाँ, आ ई मरैया देखतै ने। हम अपना तरफ से कहै छियनि जे मरैया पर कोनो बेटी दिए ला तैयार अच्छा, नहि होइ छै। तऽ तोरो तऽ हिनका- बियाह, तोरो बियाह ओहिना भेल छल ह नहि, जे हिप्पी वाला बर छल ह, कोठा वाला घर छल, ताहि पर कऽ लेने छल? रे, हमरा कोठा वाला घर नहि रहै, लेकिन हमरा अयला के बाद बनि गेलै कि नहि बनि गेलै? हाँ, तऽ हम कहाँ कहै छियै जे हमरा नहि बनतै। हे, हम तऽ एहन घर बनेबै ने जे देखतै चारो तरफ के लोग। तऽ बनैथिन से बना किया नहि लै छथिन जे बेटो के मन रहि जेतनि आ बेटो बेटा के के बियाहो मोन भऽ जेतनि? कहलकै जे कहि देलियनि एक रत्ती लड़की के लेल तऽ ई हमरा उपदेश दिअ लगला। तो ए, लड़की तऽ साँच में गढ़ल रहै छै जे बुढ़बा ला धैने रहतै कोनो जे एगो साँच बुढ़बा में। के एगो है, बेटा जन्मा हमरा के धैने बेटा में छै। कथी के कमी? ना। कथी के कमी? घर दुआर आ घर रहबे नहि बनबो करतै। करतै, बुझलक आ ना? दोसर के बेटी के तोरा ना से छै। नीक घर बनतै। आ जात न बनैहत। कहलकै बेटा ला लड़की हाँ। देखा दिया ने कहै छै। है तऽ तो नहि देबहक लड़की तऽ और दै छै। हाँ, जात है, ने। बहुते पढ़ले लड़की छी। छै। पढ़ले छै, रोड पर ठाढ़ छी, पकड़ के लऽ अथी न मंगला के गर्दन में ढोल बांध दिए जे डिब डिबरी डुबाबैत रहतै। किया है, किया डिब डिबेतै? देखियो, आइ के बीच छोड़ा देबा तोरा। ओ मंगल भैया। हाँ। की विचार है? मतलब तू ठानिए लेने छ नहीं हो? कथी? मतलब तोर पक्का के घर होता तभी तू बियाह करबा, सएह ने तोर मन है? ओ, हाँ, ई बात तऽ एकदम सही बात तऽ बोललियै। कनि अगलो के देखा, हमर तऽ बड़का पक्का के घर है, केहन मकान है हमर? तोर झोपड़ी के घर हो, झोपड़ी के घर में बियाह करी। हाँ, तऽ देखने छी झाड़ा फिरे ला तोर बहरा में जाई हो आय। आ हम जे बनेबै पक्का के घर, शौचालय सब कुछ अंदरे में अटैच रहतै, किचन बाथरूम। हमर घर में खेतै, घर में हट। ए, मतलब पक्के घर वाला के शौचालय, हमर बाड़ी में शौचालय से बाड़ी में ऊपर नहीं गई के के हम हम है तऽ उठियाइए सेपरेट देबै। है ना हो? सेपरेट। ओहने तहु कहला, लेकिन आ देखा, देखी, उमर भऽ गेला जे जला तोहर सोच हो ना, वो हर सोच हर इंसान के एके तरह भऽ जेतै तब तऽ दुनिया नहीं चलतै। हमर सोच कुछ अलग है। जब तक कोठा के घर नहीं बनतै तब तक हम बियाह कऽ नहीं सकै। चाहे बुढ़ा जाए। चाहे बूढ़ किया ना, मरि किया नहीं जाइए, लेकिन हम कऽ नहीं हमरा सकै। दू दू गो बच्चा है, तोरा से छोट छै कै साल के। आ तऽ की बोलो, बढ़िया ना हो? तऽ सएह बढ़िया। बुझ। आ तोरो रहता अभी चारि चारि गो रहितौ। रहितै ने। शौख नहि लगे हौ? हमरा कैला शौक लागत? ए, कोठा के घर ला शौक लगे। जब तक कोठा के घर नहीं बनतै तब तक हम शादी बियाह नहीं करबै, ठीक है? मतलब चाहे छ कि दहेजुआ पैसा आबे तऽ उएह से कोठा बना ली? दहेज के नहीं, हमर बाप तऽ जनबे करै छियै एकदम कि मक्खी चूस। हाँ। एक दिन गिलास में चाय पिए तऽ ओहिमे मक्खी जे गिर गेलै से ओकरा हटा के पी गेलै चाय पर। तऽ तेहन मक्खी चूसै। चूसैये ने। हाँ, ओ पाई के बच्चा बच्चा के रखने आ घर नहीं बनाबी आँय? ओ मतलब तोरा बाप कोई के भी पैसा ह आ नहीं हाँ, बनबै। कोई भी घर टकाबे तऽ लोग पहिले घर देखै है, बर देखै है, तकर बाद दान दहेज के बात होइ। ई तऽ बुढ़वा गलत की? करे तऽ ताहिमे तऽ हमर कोन घरे गलती? ठीक केने छ। हाँ। लेकिन तैयो जिद कऽ के बियाह कर। नहीं नहीं, बनबा बियाह करबै तऽ फेर बुढ़वा और अठिया देतै। ताहि दुआरे पहिले घर बनेबै हाँ। तब बियाह करबै। कर जे भी।